नमस्कार, टुडे समाचार में अपने सबक स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। रौतहट में सिंचाई के लेल डीप ट्यूबवेल जडान कयल गेल। मुख्य प्रसंग सँ प्रदेश 2 के भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी राज्य मंत्री योगेंद्र यादव शनि दिन गृह जिला रौतहट में सिंचाई के लेल डीप ट्यूबवेल जडान केने छथि। रौतहट में माधव नारायण नगरपालिका 3 सखुआवा भेलही में शनि दिन कृषि राज्य मंत्री यादव डीप ट्यूबवेल जडान कार्य के शुरुआत केने छलथि। कार्यक्रम के बीच राज्य मंत्री यादव पूजा आजा क विधिवत रूप में एक टा डीप ट्यूबवेल जडान कार्य के शुभारंभ केने छथि। सिंचाई के अभाव में किसान सब वर्षों से आकाशीय पानि के भर में खेती कर बाध्य होइत आयल अवस्था के मध्यनजर करैत राज्य मंत्री यादव अपन विशेष पहलकदमी में डीप ट्यूबवेल जडान केने छथि। जडान केने डीप ट्यूबवेल से जिला के सखुआवा, भेलही, मिठुआवा, खेसहरिया लगायत के गांव के हजारों बीघा जमीन संचित हेब मंत्री यादव बतौने छलथि। डीप ट्यूबवेल जडान से ओ भेग के किसान सब निके उत्साहित भेल छथि। अहिना ट्यूबवेल जडान से आब खेती बाड़ी करब पानि के समस्या नहीं हेब कहैत किसान सब निके खुशी सेहो भेल छथि। ट्यूबवेल जडान से वर्षों से खेती करब पानि के समस्या झेलैत आयल किसान सब के आब पानि के अभाव में आकाशीय पानि के भर होबय वाला समस्या के अंत सेहो भेल अछि। सवारी चालक अनुमति पत्र के लेल लिखित परीक्षा पास केने परीक्षार्थी सब 18 महीना धरि ट्रायल परीक्षा देबय पाएत। आइ से पहिने लिखित परीक्षा पास कर ट्रायल में फेल भेल परीक्षार्थी सब 90 दिन भीतर 2 बेर मात्रे ट्रायल परीक्षा देब सकब व्यवस्था छल। कोरोना रोकथाम तथा नियंत्रण के लेल जारी लॉकडाउन के कारण लिखित परीक्षा पास क ट्रायल देब नहीं सकल आ पहिल बेर ट्रायल में फेल भेल परीक्षार्थी के लक्षित क नियम लागू कर यातायात विभाग जानकारी देने अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के स्थानीय कमिटी बैसार शुरू भेल अछि। पार्टी कार्यालय धुमराही में शुरू भेल बैसार में अध्यक्ष एवं प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सहभागी नहीं भेल छथि। कोविड-19 के जोखिम रहल आ राजनीतिक दस्तावेज सेहो तैयार नहीं भेल कहैत ओ एहि बैसार में उपस्थित नहीं भेल छथि। रूपन्देही के बुटवल स्थित लुम्बिनी प्रादेशिक अस्पताल द्वारा संचालित कोरोना विशेष अस्पताल में एक गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। अस्पताल के अनुसार सैना मैना नगरपालिका 1 के 55 वर्षक महिला के इलाज के क्रम में रवि दिन भिनसर करीब 4:15 में मृत्यु भेल अछि। हुनका में अगहन 9 गते कोरोना संक्रमण पुष्टि भेल छल। बोखार आयल साथे सांस प्रश्वास में समस्या देखल गेलाक बाद अगहन 11 गते अस्पताल में भर्ना कयल गेल छल। अहिना आइ सुर्खेत, झापा आ बांके में सेहो एक एक गोटे क जमा 3 गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। झापा के बिरतामोड़ नगरपालिका वार्ड नंबर 8 के 45 वर्षक महिला के आइ भिनसर में कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि त ओ महिला पहिनहि से धड़कन के रोगी रहल महिला के बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में मृत्यु भेल अछि। अहिना बांके के कोहलपुर में थप एक गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। कैलाली के 35 वर्षक पुरुष के बांके के कोहलपुर में इलाज के क्रम में आइ भिनसर मृत्यु भेल अछि। अगहन 15 गते कोरोना संक्रमण पुष्टि भेल हुनकर कोहलपुर मेडिकल कॉलेज के कोरोना आइसोलेशन यूनिट में इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। कोरोना संक्रमण भेलाक बाद चिकित्सा बनल सुर्खेत के एक गोटे पुरुष के सेहो कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि। बीतल अगहन 9 गते कोरोना पुष्टि भेल पंचपुरी नगरपालिका वार्ड नंबर 6 के 53 वर्षक पुरुष के कोरोना संक्रमण के कारण बीतल राति मृत्यु भेल अछि। वैज्ञानिक पहिल बेर अंतरिक्ष में मुरई के उत्पादन केलक अछि। एहि के सन 2021 में धरती पर लाओल जायत। नासा के अंतरिक्ष यात्री तथा लाइट इंजीनियर केट रूबिस पहिल बेर इंटरनेशनल स्पेस स्टेशन में मुरई उत्पादन केलक अछि। केट 20 टा मुरई के पैक क सन 2021 में पृथ्वी में लाबऽ के लेल कोल्ड स्टोरेज में रखने अछि। नासा ट्विटर में एहि बारे जानकारी सेहो करौलक अछि। नासा ई परीक्षण के नाम प्लांट हेबिटेट 02 रखने अछि। स्पेस स्टेशन में उत्पादन के लेल मुरई एहि कारण छनौट कयल गेल अछि कियाकि वैज्ञानिक सबके विश्वास छल ई 27 दिन में तैयार होइत अछि। ओतऽ उत्पादन कयल गेल मुरई में पोषण तत्व सेहो आ ई खाय के लेल ठीक रहल अछि। इंटरनेशनल स्पेस स्टेशन के ट्विटर में देने जानकारी अनुसार अध्ययन के लेल मुरई प्रयोग करे के कारण ई पौष्टिक तत्व से भरिपूर्ण होइत अछि आ तीव्र गति में उत्पादन सेहो होइत अछि। नासा के अनुसार मुरई उत्पादन में बेसी हेर विचार के सेहो आवश्यकता नहीं रहैत अछि। स्पेस में मुरई उत्पादन भेल चैम्बर में लाल, ब्लू, हरियर आ उजरा एलईडी लाइट के प्रकाश राखल गेल अछि ताकि गाछ के विकास नीक जकाँ होय। मुरई के एडवांस प्लांट हैबिटेट में उत्पादन कयल जाइत अछि। एडवांस लाइट हैबिटेट गाछी वृक्ष के शोध के विकास के चैम्बर रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। रवि दिन नेपाली बाजार में सोना के दाम 200 रुपया से घटल अछि। शुक्र दिन छापावाल सोना प्रति तोला 92,900 रुपया में कारोबार भेल छल, तहिना आइ प्रति तोला 92,700 रुपया में कारोबार भ रहल अछि। तहिना क तेजाबी सोना प्रति तोला 92,250 रुपया में कारोबार भेल अछि। मुदा रवि दिन नेपाली बाजार में चांदी के दाम स्थिर रह क प्रति तोला 1,210 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। शनि दिन चीन के दक्षिण पश्चिम प्रांत के एकटा कोयला खानी में कार्बन मोनोऑक्साइड गैस सुहावट भेला से कमती में 18 गोटे श्रमिक के मृत्यु भेल अछि। चोंगछिंग शहर के डायोसुईडोंग स्थित कोयला खानी में फसल 24 गोटे मध्य 18 गोटे मृत भेटल चीनिया समाचार माध्यम जानकारी देलक अछि। खानी में फसल 5 गोटे व्यक्ति के बाहर लेबाक लेल उद्धार कार्य जारी रहल चीनिया टेलीविजन सीसीटीवी जानकारी देने अछि। शनि दिन 1 गोटे व्यक्ति के जीविते उद्धार कयल गेल छल त 18 गोटे के मृत शरीर खानी से बाहर लायल गेल अछि। करीब 2 महीना से बंद अवस्था में रहल कोयला खानी किछु दिन पहिने संचालन में आयल छल। चीनिया समाचार संस्था सिन्हवा के अनुसार खानी में सन 2013 में 3 गोटे व्यक्ति के मृत्यु भेलो पर खानी के सुरक्षित मानैत संचालन कयल गेल छल। घटना बारे अनुसंधान के लेल सरकार अनुसंधान टोली गठन क चुकल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।